नमस्ते नमस्कार, स्वागत अछि मिथिलांचल के पहिल आ सामुदायिक रेडियो अहींक रेडियो अहींक आवाज रेडियो जनकपुर 97 मेगा हर्ट्ज पर प्रसारित कार्यक्रम 12 मसाला 13 स्वाद में आ कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी हम कार्यक्रम संचालक राम जतन मंडल। तऽ श्रोता मित्र सब, आने दिन जकाँ आयो हम सब अपने सबके बीच उपस्थित भऽ गेल छी जे एहि कार्यक्रम में हम सब एकटा विचारधारा समस्या सबके उत्खनन कऽ कऽ हम सब एकटा व्यंग्यात्मक रूप में प्रभाषित करैत रहै छी। परामर्श आ जनचेतनामूलक एकटा कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित होइत रहै छी। एहि कार्यक्रम में अपने सब हंसी व्यंग्यात्मक विचारधारा सबके समेट कऽ एकटा हमसब कार्यक्रम बनौने रहै छी, तऽ अपने सबके नीक लागत से आश करी। तऽ बेसी समय नहि लेब, सीधे लऽ जा रहल छी अपने सबके बीच कार्यक्रम दिस, तऽ सुनी आनंद उठाबी। गे माय गे, बड मन खराब बुझाइ गे माय, कतऽ छै पान कनिका दे ना गे माय। हाँ हाँ गे बाबू, आबै छी। हाँ ना, कनिका पानि ला ना। हाँ आबै छी, रुक रुक, तरकारी चढ़ेली, देखी चली रोटी बनेली, ई तरकारी जरि जतै। आबै छी बौआ, आबै छी, बैठ। बड माथ दुखाय है। ले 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 बौआ, ले ले पानी ले ले ले। ला ना। ले पी ले। हाँ तो पी लै छी। देखियौ देह हाथ, ठंडा देखियौ पानि दै छै माय। गे दाइ, गे दाइ गे, पूरा देह हाथ एकर गरम है। गे दैया गे, एकर बाप के किनको चिंता फिकर है? बजर खसुआ भरि दिन घूमैत रहे है, बाल बच्चा के ध्याने नहीं दै है। एते मन खराब है बेटी के, देखियौ तऽ बाप रे, बजर खसुआ के कनिको टेंशन है जे केना है बच्चा? पूरा माथा सब तपी है, गरम है। गरम पानि दे ना माय गे, ठंडा पानि पीस तऽ खोखी होइत रहे है। हाँ बौआ रुक, हम तरकारी चढ़ल छलै नहि कहलहुँ, हम कहलियै बुझा कनि बेसी भऽ गेलै, अबै छी गरम कयने, रुक। भीसो ले ले कनिका। हाँ हाँ बेटा, हम भिक्सो लेने आयब। रीना बौआ गे, रीना बौआ। है कथी अहाँ रीना रीना कहने छी? अहाँके कनिको ध्यान हब बेटी केना हब? आय कनिको सोच हब? देखियौ तऽ बेटी के एते मन खराब है। बाप रे बा, केना भऽ गेलै बौआ के? हमरा तऽ बड़ टेंशन भऽ गेल, कतऽ जाउ? बजर खसुआ, टेंशन भऽ गेलै। भरि दिन रहे है घूमे चौरी में आ टेंशन भऽ गेलै। कनिको बाल बच्चा पे ध्यान दे है? देखियौ तऽ ओ मरी है बाप रे बच्चा के। बाप, केना जीतै कि नहि जीतै? पूरा ढौओ देह कोरी नहि आगि हब। जकाँ तपे है ओकर। आइ कनिको अहाँके ध्यान हब? बाप रे बा, कतऽ जाउ कतऽ नहि, हमरा लग ढौओ कोरी नहि हब। आब हम कहै छी अहाँके जे हमरा करू, बुझाइ जतऽ आब से अहाँ नहि ढौआ जीतै। लाउ। लेकिन बेटी के हमर जेना तेना अहाँ बचाउ। जाउ मांगि के लाउ ग, जतऽ जे बाप सब लग जे जाइ छी घूमे। बाप रे बा, लॉकडाउन में कतऽ जाउ? एहिसँ निकलऽ नहि दैय। हमर बेटी के तते मन खराब हव, भगवान से मंगने रही लऽ दऽ के एगो बेटी देलक। हम कहि दै छी अहाँके, ओते हमरा नहि सुनै के हब। आब जेना होय हमर बेटी के बचाओ, बुझलियै? अभी एना कोरोना के टाइम है, हमरा देख के ओकरा बड़ा टेंशन होय हब। देखै छी भरि दिन कनैत रहे, ने कुछो खाइ है न पी। गेल छल एगो साथियो लऽ कर्जा लऽ कऽ ढौआ लाबो, ओहो नहि देलक। गे बौआ गे, नहि कानू हे। हमरा नहि बुलाबियौ, ओकरा बाजू नहि होय, ओकरा केला बुलाबै छी अहाँ आँय? जो बौआ जो, हमरा घरे नहि जो। होय है बोले। माथ दुखायो बा। ठीक भऽ सुति जेतौ बौआ, रह, ठीक सुति भऽ रह जेतौ। बेटी, तू हम सुति छियौ ने रह। जिंदा, तोरा कुछ तू सुति, तू सुति। बाप रे बा, कतऽ जाउ कतऽ नहि। कतऽ जाउ अहाँ? कतऽ गेल छलियै दिन मे? गेल छलियै फलना के खेत में हर जोत। हाँ, हर जोते गेल छलियै तऽ ढौआ हम नहि फन्ने से देलक मांगि के हमरा। लाउ ग, जाउ कहियौ ग हमर बेटी के मन खराब हबे। ये अंचल अस्पताल में लऽ जाइ छी, सब वार्ड अध्यक्ष के पूछबै, वार्ड अध्यक्ष हमरा बड़ सहयोग कयने हब, ओकरा हमसब वोट दऽ कऽ जितैने छी। हे ये रीना के पापा, अहाँ के जे नीमन लगे हब अहाँ से करू, बुझलियै? लेकिन अहाँ हमरा मन तोड़ि दै छी, पित्त लड़हा दै छी, अभी तक अहाँके खानो नहि पाकल हब। हमर खाना हैं? पाकि जेतै। कहू ने, बेटी के मन खराब ह घर में आ खाना हम खाने के लेल सोचू आँय? ठीक है, हम अखन पहिले एहन बेटी के इलाज कोरोना करबै। वायरस के टाइम है, कनिको कुछो होय है तऽ बाल बच्चा के आदमी के डर भऽ जाइ है, बड़का आदमी के डर भऽ जाइ है लोग के, कोरोना कहि दै चुप है। ना गे, तू चुप झगड़ा ना बौआ के, करै तोरे लागी हम जाइ छियौ। मरै छै, तू सब दुनू झगड़े करबे। झगड़ा नहि करै छी, तोरे लागी जाइ छियौ। हाँ जाओ, नीमन से जाओ। अब मंगियो गे जेना तेना होय है, ओकर पैरो पकड़ लेबे, गोरो पे गिर जाबे हमरा। चांदी सोना नहि हब, उहे में गिरवी राखि कऽ लैती तऽ ठीक है। तऽ हम जाइ छियौ की? हाँ, जे कुछो चांदियो सोना हम रहितै तऽ चट्टे में अबै दीतियै, छी। एकरा से भी बदल खसुआ कुछो बना नहीं देने है भाई। आ ओहिसँ दुगुना हम बना देबौ, जाइ छी लाबऽ ढौआ। जाओ जाओ लाओगे। गे माय गे, बड़ माथा दुखाय गे माय, दबा गे देना। बेटी गे, नहीं कान, हमरो टेंशन होई है बदल खसुआ कतऽ रहि जाइ है, भरि दिन घूमैत रहै है, किनको टेंशन नहीं होइ है एकरा। अखन ता ककरो मन खराब होइ है तऽ डॉक्टर सब सीधा इलाज नहीं करी है। उल्टियो से बहुते होइया। नहीं के बेटी है, नहीं तू नहीं कान, हम छी ने, हम छी बजर खसुआ के, हम केनाही दो ने केनाही तो कहबे करबे। बाप रे बा, घर में हमरा एहन दशा बोलाई जे मिलतै तेकरा कल सब जोड़ि कऽ हम ढौआ लायब। रे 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 ढारा। हँ। ए गोर लगै छियौ बाबा। आ कोठरा रे काटा ढार पर आयल जाइ छै रे, टेंशन में बुझाइ छै। हो बहुते टेंशन हब हमर रीना बौआ के। हाँ। मन खराब भऽ गेल हब। अरे तोरी आ देवी में कोटा ढौआ कोरी ने, लॉकडाउन में हम कतऽ जाओ, हमरा कोई नहीं सहयोग करे हो बाऊ हो। रे तोरी के हमर बेटी मरि जात हमरा बुझाइ, हमरा घरो वाली बड डट लगो। रे थोड़ा त दो ना दो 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 हम जाइ ढली घेर। हम दोसरी दिन बरु भेंट करबो। आ, होतै हे, ने। कनी हमरा घरे जा, हमर बौआ के देखिया। आ होतौ रे रे। बाप रे बा, चलि एलियै अध्यक्ष जी के घरे। अध्यक्ष जी, अध्यक्ष जी यौ। के आबा? यौ अध्यक्ष जी। हाँ। हम छी, हम पलटू। हे हे हाँ बौआ, आब आब। गोर लगी छी अध्यक्ष जी। हाँ खुश रह। कोन कैला एला हा? हौ मालिक, अध्यक्ष जी हमरा घर में बड़ समस्या भ गेल हब। हमर बेटी 2-3 दिन से खाना नहीं खाए हब। खाना नहीं खाई तो तोरा हॉस्पिटल में ल जाए के चाही ना। तो हमरा कहाँ जाके? केनको ढौआ दा हॉस्पिटल जाए लागी, हमरा एको रुपया नहीं हब। घर में गौर गना चले से हम पहले ही बेच के खा गेलियो। रे रे हीरो रे, हमरा सबके अखन बजटो ने छुट्टी अथी आयल है, बजटो नहीं आयल छै। आँय? प्रदेश सरकार चले देने से देखे छी नल्ला रोड तऽ पुल बना देलियै। ओना नहीं बाजू, हमर बेटी मर जाए। नहीं लऽ दऽ के एकेटा बेटी हब, कते छठि भगवान के पूजा कैली तऽ हमरा देलक। रे रे कैला रे, कने चकेला चुप रे। हमर रे बेटी मर जाए। रे नहीं मरतौ रे, जो अपना सबके जनकपुर धाम में जो हॉस्पिटल है, मारकुन हॉस्पिटल है ओहिठाम गेल रहियै। रे रे जो अपने जनकपुर धाम में प्रादेशिक अस्पताल में चल जो ना रे, एको अध्यक्ष रुपया जी नहीं लै छै। यौ अध्यक्ष जी, हम कलपै छी, हम ओहे 2 बाजे गेल रहियै। गरीब आदमी जानि कऽ हमरा बेटी के भरना नहीं कैलक, कहलक हम तोहर बेटी के कोरोना लागि गेल हौ, से हम अपने इलाज कराउ कि तोहर हम करियो। भरना नहीं लेलक, केनाहितो कऽ हमरा ओहि प्रादेशिक अस्पताल में अध्यक्ष जी भरना करा दू हमर बेटी के, नहीं तऽ मरि जैतै। रे रे तो जो रे जो तो रे, हम फोन कर दै छी भैया के डॉक्टर के, बुझलिए? होतै। हाँ हम फोन कर देबो, बुझलिए? आ ओते कान नहीं। ढौआ मंगतै, हम कतऽ से देबै ढौआ? अरे गेलो ढौआ के बात, तखन हमरा सब बजटो नहीं आयल से तोरा 10-15 हजार रुपया दियो। हमरा दू अध्यक्ष जी, हमरा एकेटा शाखा संतान अब, हम बड़ उम्मीद से हमे हम वोट देने छी आ जीतै ने छी। ते तू हमरा वोट देले, झूठ बोले छै? हाँ तोर बाबा पुरखा तो दोसर पार्टी में वोट देलको। हाँ ओना नहि बाजू अध्यक्ष बात जी। कराबै छै रे, दोसरे दुख में वोट अहीं सब वोट साथ जीतली। दू, अहाँ सब पद पर बैठल छी। पद पर बैठते बैठते तऽ हमरा ई दशा भऽ गेल। तऽ हम जाउ अध्यक्ष जी? तऽ जो ने, तखन हमरा पैसा नहीं तऽ हम कथी बड़ करबै? उम्मीद अहाँ पर लगा के आयल छलै, अवश्य सहयोग कऽ देब की? होते हम फोन कर दै छी, जो। होतै मालिक, जाइ छी। हाँ हाँ जो जो। हो बाप रे बा, हमरा अध्यक्ष हाँ, जी ई त ने- पलटू काका बुझाइ हो है। बाप रे। पलटू काका हाँ की बौआ। भेलो, केला एना कनै छा? रे बौआ। की भेलो? हमरा एगो बेटी हब। अच्छा अरुणा बुआ। और हाँ, हाँ। दुनिया में हम बड़ कोने छी भोरे से। दू काका नहीं ने काना। हमरा एकोटा रुपया नहीं कोई दे, एगो साथियो अरे नहीं चुप चुप ना, देलक। पहला की भेलो से कहन आराम से। अध्यक्ष जी लग गेल छलियै, वो कहे तोरा शोर से लगा देबो। 2 दिन परदेशी अस्पताल में गेलियै, हमरा अच्छा, अच्छा। रसीद नहीं काटि देलक। हम कतबो करू, हम की करू? ओ बौआ हमरा सहयोग करो ना। हो काका तो काने कला से ना कहत, हमरा सब ठीक भ दे। हमरा बुझिया कोई बुआ नहीं कत से है, बचिया? घरे है, ओकर माय खाना तो पकबे वड़ा छलै। लस लगल छला। तो वही बेईमानमा लगल छला केना कहत? हम हैं? कतऽ जाउ, हमरा कोई नहीं अब दुनिया में। काका एना बेहासी पर के नहीं ने काना, हमरो सबके तो हमरा जे है से आँख सासो अनबा देबा कहत। एना करला से होते ठीक ना कहता। हमको कथी करू रे बउआ? सुना का का छोड़ रुका रुका, सुना सुना, बच्चा के लगा कहना तो जहिया अस्पताल हमरा भरना नहीं कह देलक हमर बेटी के। हौ एहन में अखनी कोरोना के लक्षण सब हेतै, कथी सब होय ना कहता बच्चा के? कथी खाना नहीं खाई है, बुखारो लगी है, बुखार लगी ओकर माथा दुखाई है, माथा कोनी कोनी दुखाई छलै, सर्दियो खांसी तो होबे करता। हम भरि दिन घूमऽ पर रहै छी, हम नहीं कुछो जानलियै। ई सब तो बुझला कोरोना वायरस के लक्षण ई सब देखऽ में आबि रहल छौ बुझला। ई पैसा ला तो पहिले जा कन्हा, हम तो हमरा त टेम्पू भरा नहीं अब केना ल जा, हमारा तो अखनी रास्ता में चलल छलै दोहर ठिमन एगो बुढ़िया अब हमरा। सुन न कथी कहै छियो, खाली कनबे करै छ तो तो अपनो बेमार भ जेबा ना नहीं काना बुझला। दे बउआ तो ये 1500 रुपया धरा तू ताले है ना, बहुत बहुत धन्यवाद दिया। आ कदी सीधे बुआ के लगा तो सीधा जा बुझला, रास्ता में जा सीधे ये टेम्पू पकड़ लिया का ना, आ इमरजेंसी कहे का मतलब जाय दो तो तोरा कतौ भी बुझला। बहुते बहुते धन्यवाद हो बउआ। ला जा हम होतो तो हम एबो रास्ता में, हमरा आई हमर बेटी के बच्चा होते होते जा जा जा, हमरा कोई नहीं होबो। हे यो रीना के बाबू, हां यो ई त आरो केना जान होई है। नहीं कान के बउआ सब ठीक भ जेतो, हम भोरे गेलियै 12 बजे एलियै, मर गेल के दर्द होई पेट में बाबू। लो लो ई सब भरू सामान पैसा के भेल कि नहीं भेल? कहा देल की वार्ड अध्यक्ष लग गेल छलियै, कह तू वोट देले दोसर के, हम तोरा दुख में साथ दियो। आ 2 दिन आलक हम गेल रही परदेसी के अस्पताल में, बजर कसबा डॉक्टर सब हमरा बेटी के नहीं भरना क देलक। यो सबसे बड़का पैसा होई है ढौआ, लॉकडाउन है, हम अहाँ गरीब आदमी छी के हमरा नहीं खुद करना बउआ। बउआ के देखे चारो मन खराब भेल जाए के बढ़ल जाए तो गरीब आदमी के ककरो कोई नहीं होई। माय के बड़ माथा दुखायो गे माय गे। रीना के my, हां ये रीना के my कथी भेल? हमरा एगो बउआ देलक 1500 रुपया आ लू आ चलू टेम्पू भरा क के बउआ के लक हॉस्पिटल। ये आइ काल्हि के दुनिया में 1500 से कुछो नहीं होई है। अब की करबै, वार्ड अध्यक्ष हमरा नहीं देलक, एगो साथी हमरा धोखा द देलक, एगो बउआ हम कल्पी छलियै तो हमरा 1500 रुपया देलक, एहि लऽ कऽ चलू। अहाँ के कहैत रहै छी बिना मतलब के नहीं जाओ घूमे, नहीं जाओ बाहर। गे my गे मर गेलियै गे। चुप न गे बउआ गे, चुप न, तोरा कुछो ना होबो देबो, हमरा से के खून बेचे पड़त, बेच देबे लेकिन तोरा कुछो नहीं, कुछो नहीं होतो, हम सब जिंदा छी नहीं कुछो होतो। गे मर गेलियै गे। रीना के my हां यो निकालू बउआ, चलू चल बेटा चल। ए टेम्पू वाला, ओ टेम्पू वाला हो, ओ ये नी आवा न हो। गे my गे मर गेलियै। धर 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 बउआ के उठावा। चलो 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 ए बउआ टेम्पू वाला कनी अस्थिर से हकी, हमर बउआ के मन खराब होबो। नहीं खाना रीना के my mask ल लेब सबे गोरा, मास्क लगाओ, मास्क लगेले छी हम, टेम्पू वाला लगबे छियो। हां लगा लू अभी बउआ के लगाओ मास्क, बउआ के बउआ के बउआ के बड़ मन खराब है लेकिन लगा दे छी। चलो बैठा बैठा जल्दी चल, अस्थिर से हकी, खदिया खुदिया से बचा क। कौन हॉस्पिटल वाला जबो? परदेसी में, परदेसी में की राम जानकी में ला जियो। ओ बउआ हां हां परदेसी के नाम नहीं ला, हमरा बर्दाश्त कैलक, पूछो न रीना माई के। चलो चलो राम जानकी में लाए छो, हां जत होते बनिया तत ल चलो। हसु बाप रे बउआ के बड़ मन खराब छल हो। हमरा अपन से दूसरे पे आशा है, नीमन से ल चलू बउआ है, चलू चलू। बेटी के देखे छिए बड़ा मन खराब है, एगो गिलास ल लू, कम पानी पीते उते ल ले छी, चलो ल लू, चलू चल आबो हो टेम्पू वाला। गे my बड़ माथा दुखायो गे। गे चुप न गे बउआ, बेटा नहीं कर तू कनी अस्थिर अस्थिर खुद की है टेम्पू। चले ला चले ला आप चले ला, रुको रुको। हां उतारो तो बउआ के, गे my गे मर गेलियै गे। उतारो न ऊपर से पकड़ो ना, मुंह तक छे बउआ के पकड़ो ना। हां ला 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 भागो ला ला। हां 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 ला ढवा ला ढवा। कते ढवा भेलो? 300 रुपया दह ना, 3 दुना 3 दुना 6 है ना, तो 500 रुपया दह। लॉकडाउन में नहीं अब तरह छे बउआ, ये बउआ अहूँ तो कम से कम हमर से के मजबूरी पूछो। कभी 500 रुपया दियो ना, हां कम से कम लॉकडाउन है देखी चल बउआ के एते मन खराब। 600 रुपया होय त हां कोना बउआ दे देखो ओना नहीं बाज हम सब बड़ पीड़ित छी ओ एगोरा साथ नहीं देलक डौआ हमर बौआ हम चल अपने छियौ नहीं तो हमर बौआ मर जात नहीं ये रीना के माय 300 रुपया ल लियो ल लो ल ला ओ बौआ हो। होत खाल से अहाँ 500 रुपया दिए हमरा नहीं त नहीं होत रीना के माय दऽ दियौ जे होते बुझल जेतै हम छी जिंदा दऽ दियौ हाँ ला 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 बौआ ला हाँ, ला खुशी से रहिए हाँ, ला जा जल्दी चेक कराबे हमरा ला जाइ छी चलू चलू एनी चलू ने कोनी जाइ छी अहाँ ज्यादा या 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 कला भीड़ भाड़ है गे दाय हमर बौआ के मन खराब हब हम हमर परिवार आयल छी हमर बौआ 4 दिन से एकरा बोखार अभी हो से हमरा परदेसी के अस्पताल में नहीं लेलके भरना तो हम प्राइवेट में आयल छी रीना के माय समझियो ने बूढ़ पुरान के ये दाई ये कनको हमर से के मदद कर दू ये दाई ज्यादा या हाउ कनिया हम तोरा मदद मदद के करबो आई हॉस्पिटल में जाइ छ पैसा तो बहुत लाग ये जैतो दाई ये ये कतबो पैसा लागे हम सब खून बेच देबे लेकिन हमर बेटी हमर बचि बेटी जाए, लऽ ये दऽ दाई। कहब ओइ सब ने तो डॉक्टर आयल छलै अखन देखो कोरोना वायरस के कते हल्ला है हाँ, आँय? सब पर एकदम से बहुत पर अथी परसेंट तो घूम घूम गेलै या गे हम बाबू। सब कतऽ जाउ ये रीना के दाई। माय ने कानून ये कुछो 500 रुपया भगवान लेलके ऑटो वाला अब ढोवो ना है जे के हजार रुपया हमर बेटियो ने मर जाए हे कनिया नहीं कान हे हे बुआ नहीं कान हे देखै छौ बड़ पैसा चुछा जाय कथी कहै छी दाय नहीं कान नहीं कान बाबा। ये हमर बेटी मर गे हमर सोना बेटी मर गेली गे कुछो हे हे बौआ हे कनिया गांव घर में कोनो डॉक्टर नहीं छौ हे ये दाई ये केनाहि तो कह के कहि दू अही कहि दू कतऽ डॉक्टर हमर कतऽ जाउ गदाय आ तऽ बूढ़ पुरान छी हमरा सब लग डौओ नहि अब कोनो आयुर्वेदिक वाला उपाय बताउ न से हमर बौआ ठीक भऽ जाए हे बौआ तो गाम में पचैल जा हाँ। गाम पचैबा हम छै कते रौद है बाबू बाप। जे बहुत अथी भऽ जेतौ ताहि दुआरे तो सब हमर घरिये बेटी चलि जा। छिरपिटाइ होब देखै छौ गे चुप न लऽ दऽ के तू ही छै एगो ओ खोखै छौ रीना के माय ये की करब एक बुढ़िया के नहि राखऽ लागी आ चल जा हमहूँ जाइ छी हम अपनो बेटा के भरना करने छी साइकिल डिस्चार्ज भेलै बड़ दर्द है गे माय सोच के हम सब एलियै हॉस्पिटल में 500 रुपया खर्चा केलियै फिर 500 रुपया लेब जाय के लेल ढोआ नहीं होबे के 1000 रुपया होबे केना हो कथी करब हमरा तऽ 36 हमर टेम्पू वाला अभी हुआ 36 गो दुख हमरा अपने पड़ल हब हम की करू बौआ टेम्पू वाला भी चल जा चल जा जाइ छी के नहि दाय कते हुल बुलायल छी अहाँ गे माय गे हमर सास ने फेरल होय गे माय सास रुकि गेल गे रीना के माय रीना के माय जे बौआ के देखियौ ने कथी भऽ गेलै बाहु बाहु एकर कहीं दम फूलि गेल गे माय गे बाहु बाहु सास रुकल जाय गे गे बौआ गे गे चुप न गए नहीं कुछ होतो गए ए रीना के माय पकड़ियो नहीं पारस कनी मुंह पर पानी छिटियो ने गर्मी लागि गेलै बेना कनी होक दियो रीना के माय कनी बौआ के गे चुप न गे बौआ चुप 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 कनी बेना होक दे छियो नहीं कुछ होतो गे हम सब छियो जिंदा ए रीना के माय ए ये रीना के बाबू जा बौआ आँखो नहीं खोलने है जा वो नहीं पहुंचे हवा बाऊ बाऊ सास देखियो तो चली कि नहीं कथी भऽ गेलै बेटी के गेल गे मर गेलै हमर बेटी एकेटा बेटी छलै ओहो मरि गेलै ओकरा सेहनता लागल छलै फराक ला हमर बौआ फराको नहि कीन देलियै गरीबी के चलते हमरा लऽ दऽ कऽ बेटी छल ये रीना के माय ये रीना के माय ये रीना के माय ये सारा धुआ कहीं के नहीं तो आय बेटी हमर मर गेलै बदर खसवा फराक लेल सोची है बदर खसवा आ की भेल काका की भेल हमर बेटी मरि गेलै उपचारे तोरा चलते धुआ नहीं देले तऽ इलाज नहीं करबेला गेल रहियै टेम्पू वाला मोहगी के कारण वो पैदा के डोआ उठा लेलक हे तऽ बौआ कहाँ छै बौआ बौआ बेटी के एकटा सनेस कीन कऽ नहि दै छलियै आ बौआ कहाँ छै बौआ बौआ वही भरे पर ओ बाप रे बाप गे हमर बौआ उठ न गए एकरा सांस फेरे में दिक्कत होइ छला। हमर बौआ मरि हो, गेल। एकरा से हट कर, हट कर, हट कर, हट कर, हट कर। हमरा बौआ ला जाय दा। हाय काकी, एनी घुसे जा। हमरा बौआ ला जाय दा। हाय, एनी में आबा। हमरा एकरा बौआ कोरोना ला लागल जाय छलो। दा, हमरा एकेटा बौआ चल। रीना के my, एकरा कोरोना लागल छलो। ए रीना के my, बौआ ला चलू नहीं। हाय ले, रुका रुका रुका। एक बार जे मुंह तो देखो दुनो बौआ के। हाय, नहीं नहीं, वन में वन काम नहीं करो। ओकरा कोरोना वायरस लागल छलो, बुझला? कत ल जाय छ घीच के, हमरा बौआ के मुंह देखो दा। अब ओकरा एम्बुलेंस आते, एम्बुलेंस से बैठा के ओकरा ओनी में कतौ गाड़ देते। बौआ के मुंह नहीं देखो दे को। अब चुपा चुपा भ गेलै, जे होय जे होय के छलै से भ गेलै। वा देखो अध्यक्ष जे एलै, बड़ो बड़ो अध्यक्ष एलै देखो। रे रे बौआ रे, कथी भेलो रे? नहीं इलाज भेलो बढ़िया जी का रे? केला काने छै? अध्यक्ष जी, तोरे एने दशा हो तो ढौआ चलते। रे रे, तोरा बेटी मर जेतो तो एने दुखो तो हम शराब दै छियो। बजर खसुआ ई अनेक के आगि लगते घर में। हां कनिया है ए जवान जवान हमरा ने कथनी जवान- खलिया बेटी मर गेल। हमर जवान समाज के बात है, बुझलो? बजर रे खसुआ सारा। कहीं के नहीं था। गरीब के हाय लगतो तोरा, तू मरबे। वाह। तोहर भाई संतान वाह है जी, ना मरतो। एना एना काम कर छै अहाँ, केना कहतो? रे बौआ, रे रे, जते सोर से अहाँ के रह गेल जब पैसा मांगा तो कम से कम वोट जे दऽ चाहे के ने। जितै नहि छी भरि हाय दिन। हाय, वोट धरे के जीते ने अहाँ के हे जनता? हाय, पहिले सब जा, पहिले कोई छी अहाँ कुछो छी, ओ तो कोई छी अहाँ कुछो छी तऽ पहिले एकरा सबसे पहिले अहाँ मानव छी आ मानव भऽ के शैतान जी का व्यवहार नहीं करी, रे। बुझले? एहसास भेल कि नहीं अहाँके? रे। एगो संतान। रे, एहसास तऽ भेल। ओते कहूँ कन ले रे अध्यक्ष जी, अहाँके जब जे कहने रह पैसा लाबे गेल रह दुआरि पर तऽ कम से कम बुझै चाही ने, अहाँ तऽ बुझै वाला व्यक्ति छी ने। अरे तऽ पलटू केहन दशा भेलै, जवान बेटी छलै मरि गेलै। हूँ? रे रे, आयल नहीं हमरा लग। कुछो छी अहाँ तऽ सबसे पहिले एकरा मानव छी अहाँ हैं, ओहि जे पद पर पुगल छी अहाँ, के पुगेने ओहि पद पर एना कहू तऽ? हूँ? इहे मानव, इहे दुख जलित जनता सब, बुझलियै हैं? आइ जे अहाँ एहन केलियै अहाँ तब शराब दे अहाँके की? हूँ? रे, एहसास भेल कि नहि आब अहाँके? रे, एहसास तऽ भेल, लेकिन जहिया आयल रहै तहिया हमरा लग सब लग पैसे नहीं रहै। एहन बात नहीं बाजू, नहीं तऽ लोग हंसत। अध्यक्ष जी, अहाँ जे कहबी पैसा नहीं रहत तऽ हंसत। अहाँ कोन करोड़ रह मांगने? 5 हजार 10 हजार में देती, अपन खुश भऽ जेतै। रे, एको रुपया नहीं रहै ओहि बीच में। फेर अहाँ बची एहन बैंक बात हंसत। बंद रहै। बंद रहै तऽ अहाँ सब, अहाँके पैसा कोन कमी ना कहू तऽ अहाँ सब? हूँ? रे, से तऽ नहीं कमी। अच्छा हो, गलती भऽ गेलै, आब दोसर दिन से नहीं होते हो। सएह। हाँ। हाँ, आ तहूँ सब समय पे इलाज करबै यहाँ, बोला कि नहीं? के कहे रे बौआ? बालू सबके हो बेटी के हम वापस दुनू कहू तऽ प्राणी, हमर बेटी हौ, मरि आब जे भेलै काकी होय दियौ आ काका चुपचाप रह आ बुझ जे भेलै से भऽ गेलै। तो सब इलाज कराब, पीसीआर टेस्ट कराब, बोला? ओ तेरे बौआ रे। ला तऽ ला, ला जाइ छी हम ला। हमरो जे मैर जी हाँ श्रोता लोगन, अपना से समय में इलाज कराबे, घर से बाहर नहीं जाए, किएक तऽ अखन कोरोना के महामारी में बहुत आदमी सब पड़ि कऽ अपन जान गुमा लेने छथि। ताहि लागि अपना से समय पर इलाज कराबे और समय में जैसे दवाई खाई। तऽ सुनलियै अपने सब ई कार्यक्रम, अपने सबके केहन लागल? सलाह सुझाव प्रतिक्रिया के लेल हमरा के स्टूडियो के नंबर रहल अछि 9807815112, 04159 09097, तहिना 9815829566 पर अपने सब जानकारी करा सकै छी। अतबे कहैत आब हमरा के विदा दिया। फेरसँ अगिला शनि दिन एकटा किछु और नया नाटक लऽ कऽ उपस्थित हैब। ता धरि हम राम जतन, तहिना हम शंकर पवन, तहिना हम राम मुकेश, तहिना हम सोनी झा, मंडल, तहिना हम रानी मिश्रा, तेना हम मंजू।